ककरा कपार दुखाइ छै रे? आइ काल्हि दुनिया कतऽ से कतऽ गेलै नहि देखै। तोहर बहु सेब खेलकौ, केरा खेलकौ, दही खेलकौ, चूड़ा खेलकौ तऽ कपार दुखा लगलौ। पंचायती करे जा पड़तै हमरा। नहि। तऽ राइस कुकर, राइस कुकुरू, राइस कुकर। हाँ, की कहबो? एकरा जाते छै कि यहाँ ओकरा जाते छै? एक आदमी एगो लाइक कए देबै हमर। गैसो कते रसा रसा बरै छै ने, हमरा सेहे लगै छै कखनी एतना थाइन लगै छै। बाबू कते खेले कंठे बचे अफरै छी, नींद लगै छै, रौद उगि गेलै तखने से। हम कहलियै जे सबेरे लागतै सबेरे करितियै। गैसो ने जल्दी जल्दी बढ़िते, कनि नमहर एकर अथी रहितियै तब ने कथी करितै। बंद करि दै छै, जाइ छै। सुनू ने, चलू ने, कनि खाना बना बनाउ ने, भए गेल छै, लेक्चा गेल छै तऽ। नींद लगल छै ने। नींद लगल छै, रातिमे सुतब ने। मन मन तऽ ने घुरैया दिमाग दिमाग। बेसी सुतै छै आदमीके गड़बड़ी करै छै देहमे। 4 घंटा 3 घंटा मात्रे कहै छै सुतै लए। भाई जो ना गाना सुन ना। चल न, उठ न। नहीं भाई। चल न। कोई तुम नहीं जो जो ना। चल न, कथी ल रुसै छी? कथी ल तू धरा दे? हमरा नींद लगे छै, जो ना। चल न, कनि बना लिहा। नहि खा। जेबै। भूख लगल ये बड़ी। जो पाबनि तू केने छै, लेकिन तू खा के एकदम छी आ हमरो के दुनू बाबू देख बुढ़वा के मुंह कान सुखा के हाँ कतऽ ना छै। कह नहीं, नहीं जो हम कतौ जो ना माथा अपने से खराब कर कए जो ना, चाउर लगा दिअ, ड्राम में चाउर छै। अपने से कए लेबै तऽ सब्जी भए गेल छै, भाते टा होइले छै, चाउर लगा देबै, चाउर भए जायत। तऽ सब्जी सब्जी भए गेल छै तऽ भाते टा होयवला रहै तऽ ओहिमे चाउर लगा दैतियै तऽ एतियै तऽ बाबुओ देख कऽ पसा लेतियै ने, बना लेतियै ने। जाउ ने, अहीं एक रत्ती लगा देबै तऽ की हेतै? हमरा बुझि पड़ैए लाबऽ पड़तै राइस कुकर। हँ, राइस कुकर लाबि देबै तब कर। राम, जाइ छियै पैसाके जोगाड़ करी। पहिले चाउर लगा देबै मामा खाय। नहि लगाए, भनसा नहि हेतै। आइ राइस कुकर हेतै तबे हेतै भन मरद भए कऽ हम भनसा खा कऽ जेबै खाय लए? तू जन जाय एकदम पाबनि करै छै लोक, घरवला के ससुरके खिबै नहि छै। खिबै छै ने, भोरे रहती तहन करि दे। 4 बजि गेलै, 4 बजे हम जेबै करान केना मोन होइ छै हमरा, नहि जेबो। एके दर खाना बनैती, एके दर सब गोटे खा लेतियै, बाबुओ हमहूँ, रातिमे भनसा नहि करती। जो, राइस कुकर ला कऽ भनसा चढ़ा देबै सबेरे जो, तखन तरकारी भेले छै, भात। जाइ छियै ओने नाश्ता खेबो, राइस कुकर लेने एबो। इएह बाबू। ओहि जे नहि होइ छौ, की भेल हौ से? नहि भेल हौ, कतबो पढ़लही तऽ नहि उठलौ। ओकरा कपार दुखाइ छै। ककरा कपार दुखाइ छै रे? आ हम दही चूड़ा आधा किलो 1 किलो ठुसि लेलकौ है, अखनी लग खाय बेरमे कपार दुखा लगै। नहि खिसिया ने, कथी लए बोलो सर, दुइये तीन प्राणी छी अङ्गनामे, कथी लए माथा? सुन ने, तोरा लए समोसा लए लेबो। हम जाइ छियौ एक रामचंद्र भैया लए। हम वैष्णो आदमी, दोकान पर चीज छोड़ि देलियै, 5 बरस से नहि देखै छी। तऽ एके दा 2 घंटा 3 घंटा के बादमे बनतौ खाना। जाइ छियै राइस बुझलियै, पाबनि छी हम, ओते बात नहि। कहलकै राइस कुकर लाबै लए। बहुरिया के पलहा ले पहिने खूब नीक से, तेल तेल लऽ कऽ सुर पड़तो से सुरेर ले, टीप पर चढ़ा ले, कपार पर चढ़ा ले, हम नहि कहबो। तेना तेना बजै छी ने बाबू, एना कहीं बजलै गो? लोगो के बहु छै कि नहि छै? टोल में रखने छै ने रे? रामचंद्रा और के छै बहु कि नहि छै? तोरे टा बहु छौ। हम जाइ छियौ बाजार। बाजार जो या कतौ। जाइ छियौ रामचंद्र लग, आब इएह पैसा ओकरा से कनिए लै छियै, 3-4 हजार टाका। जते मन मानो उठा लिह, कागज कए लिह, तै लए हमरा तकलीफ नहि। जे तोरा बहु के फायदा हो, नीक बुझाओ, से काम कए के लाबि दही। एते तामस से कथी लए बजै छी? आइ काल्हि दुनिया कतऽ से कतऽ गेलै नहि देखै? तोहर बहु सेब खेलकौ, केरा खेलकौ, दही खेलकौ, चूड़ा खेलकौ तऽ कपार दुखा लगलौ आ हमरा तऽ भूख से नहि कपार दुखाइया, पेटमे नहि आना कहै छै मारत धना धन। सुन ने, कहै छी, कुल्हामे पहिले भनसा करै छलै ने माय आरके, ओरिया लै तऽ राइस अथी सिलेंडर गैस चूल्हा एहिपर भनसा होइ छै। आब ओहू साथे दिना लाइन नहि रहै, आब लाइन एलै गाम गाम घर घर, तऽ आब लाइन एलै तऽ लाइनके सुविधा लिअ। एक साल के बिल फरियली, अखन ई जोते टा जे बाढ़ै छी आ टीवी देखै छी आ ऊ जे लाबी तऽ कतऽ से लाबी? सब मेंटन भए जेतै। खूब मेंटन होइ छै रे। राइस कुकरमे भात खेबही ने तऽ तू कहियो ने कोनो भात खेबही, तते नीक लगतौ, खूब मोटे। आब हम बुढ़ारी में कोन कुकुर के भात खाब, कोन कुकुर? टहले टहले आब यहाँ एक रामचंद्र ल भैया। देश बड़ा बढ़िया जो, हम कतऽ दिया न फुर। रामचंद्र भैया रे, ओ टेंशन आब हम नहि लै लए चाहै छियै लोक से, जे मन है जो सब फरानी कर। रामचंद्र भैया हो, ए रामचंद्र भैया। की छै? ए, और हम बैठल रही सर। कतऽ जेबै बैसाख जेठ बड़ा टाइम गर्मी लगे छै नहि देखै छी यो छोड़ा लड़ा काने लड़ै छै ए तोरा कथी बुझा पड़ै छौ बैठल दाना खाइ छै एहिठिना सब चीज फ्री वाला भेटै छै ए एहन दे तऽ देख खूब पान लखी ए रो अते मचलिए गंजी भांगि गेलै राम सह सलाम। नहि सकै छी एहिठिना पानि के व्यवस्था छै चीनी बीड़ी रहै छै 20 रुपया लगै छै कोना फोकट मे आबै छै आबै छै गत से ना बैठ रही जा फट से लात कने भोर से तऽ आन कथा एने छै पानिओ टल्ला ने करी पिया एकटा गप कह तऽ मतलब 20 टा टका तोरा संग मे नहि छौ तेरी बा टाका के बात छै एहिठिना राख जगह मतलब राख अपना वास्ते कि तोरे वास्ते फेरो एकटा अगरबत्ती के जब चारि फुंडी कए के हम लगबै छी देवता के चढ़बै छी तऽ ओ पानि 20 टका हारि मान ले तोरा देवतो के ठकै छी तू लोक के ठकै मे की छै? काका हमर बड़ धनी छै काका धनिक छै कंजूस ए देखी चांदी के अथिए लगेन जखनी काका चाहतो ना ई एक बोतल पी पानि दुई बोतल आनि देतो चारि बोतल लाबि देबो। टेंशन कथी ला चाहबो लै तऽ छी? लेकिन चाहबो नहि एको पैसा ले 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 लाग जो ना ना पिया ना दे लेकिन चाह की बोलो हाँ, लेकिन माना पड़तो तू लेकिन मैं पूरे खींच ले गोइठा एक बार नहि रहै छौ कथी गोइठा छोड़ भैया पानि देबी तऽ नहि सोखि लै छै ए जेबी से पैसा निकालना छली ने ताहि दुआरे तोरा मोह नहि ने छलो भैया एलियो कोनो कोनो कोना एली तऽ बैठ न तऽ तोरे रोडमे ना कतऽ ओना जेबै नहि अखनी हमरा जाय पड़तै बाजार की भेलो घरमे हम दुनू प्राणी भए गेलै कनि काज पंचायती करे जा पड़तै हमरा नहि। तऽ कहियो कनि मनि पैसा सब ला हट घुरि फिर आबि जे कोनो से एना तो पाबनि दिन मे एली तोरा से कते पैसा के तोरा खाँचो रहै छौ रे एगो मौगी छियै हमर बाजार से तऽ बुझना छै बाजार के नहि छौ बाजार साइड मे छै गेलै साइडेमे बाजारेमे ओ अथी नगर पालिकेमे पड़ै छै हँ आ ओ ओकरा चूल्हा तुल्हामे नहि भनसा पहिले नीक लगै छलै करै तऽ ओकरा गैस कीन देलै आ ओहूसँ ओकरा मन भरि गेलै ओ कहै छै राइस कुकर कीन कऽ लागत तब भनसा करबै। आ उ आइ भोरेसँ भनसा नहि भेल छै खाना नहि छी राइस कुकर राइस कुकर खाना नहि कहै छी छी ने कोली पड़ल छै ठोरमे सात तऽ खेबही रे खेतियै ने आब ओ सठि गेल हेतै फेर से छोड़ि दे जाइ छै बस नाश्ते खा लेबै बाजारेमे बुढ़बो छै भुखले ओहो एतौ बूढ़ो आदमी के भुखले मारि दै छै आ तरह भनसे ने ओकरा रहि रहै ने गोटे दिना तोहर घरवाली कहतो जे चंद्रमा पर चलो तो घर बनाबिह रामचंद्र जी हो हाँ काका गोड़ लग जाओ ठीके रह बुढ़बो चलो पछुए नहीं हे रे ले बैठ बैठ तो है जे एहिठिना आबि कऽ नीचे ने सब बैठ रहली है कोनो टेंशन आ फिकिर लए कऽ चलै छी आ कि ओहिना चलि जाइ छी चारि गोड़ मे जखनी आबै छी तऽ कनि हिसाबसँ बज हे रे, घर के बात नहि ए कर बजाना दही तब कते एकदम रामचंद्र एकर आ पूछ बोह तहूँ राखना छ हाँ बड तोरो बोह छौ कि नहि छौ? छै ना एते दुलारू कहीं बहु भेलै है शुरू शुरू भर ककर बुढ़िया हमरो बुढ़िया कुल्हे पर खाना बनबै छलै एतेक टेस्टी बनबै छलै जे सुआद सँ उंगली चाटैत चाटैत पातर भए जाइ है तऽ जे तोरा चूल्हा पर खाना नीक लगतौ से दोसर बात की भेलै एकर हर माद उठा के 8 दिन से घर में छोड़ि देने कथी लए अखनी तक भूखले प्यास नहि ए इएह सब करै छै आब रो एते नामी गामी लोग आ तकर बाद हम कहत तोहँ की करै कभी बात तू देखी छै आब शरीर में कुछो रह ए बूढ़ आदमी के सतबै बोलो छै आबै छी चारि गोड़ मे बोलो साथी तब सुन ले चूल्हा पर नहि बनबै छलै तऽ गैस आनि देलकै अच्छा दूटा मुँह वाला चूल्हा आनि देलकै जे एके बेर भए जेतै हाँ आब देह ताबै छै कहै छै ढकार होइए ढुइ नहि होइए आब एहि पर देह दशा तऽ महा एकदम तगड़ा छौ गो गब्बा 2 बरस नहि उठतो अखुनका सीजनमे जाँच न छौ बुढ़बा रे की केलकै है मन खराब भेलै तऽ दुए बापूत उठा के देने रहियै ने हम ए, तब तो नहि उठे देबे एकरा आब कहै छै उ कुकुरू कोन कहै छी राइस लाइनमे कुकर, राइस। राइस कुकुरू राइस कुकर हाँ वएह लाबि दे हम तब खाना बनेबो बा हमर एहि कोनो खंड लगा दे हम नहि सकबो एहि दुनू प्राणी की कहबो दरद के बैठ, बैठ, कानै छै आँखि बैठ। की बैठबी मन रहतौ पेटमे तब ने मन रहतौ ये चारि गुण बपड़ा रो रहै छै आरो कते टाइम होइ छै अखनी? लोग लए नीक आ बात भूखले छै। बजै छियै तऽ बेपरा काटै भूखले छै अखनी कोन टाइम भेलै अखनी दुइए बजलै दुइए बजले बैसिए मौज तऽ भूख नहि लगलै रे तऽ हमहूँ ने छियै बैसिए मे तू जवान जहान छी थमि लेबी लेकिन ओ बूढ़ न छै नहि पाँच छओ से एकरा बाप के नहि कही भाव चलि जेतौ लोग पानि तऽ कहै छै कीन कऽ कुछो लाबने रहियै ओकरे तऽ तोरो गरियाबऽ लगै छै। महान नटीन भए गेलै, एकरा से 3 बार फाजिल मोट भए गेलै। बजे नहि दै छै, साँझ बिहान टांग जाते छै। की कहू, एकरा जाते छै कि यहाँ ओकरा जाते छै? आब राति कऽ की अरे नहीं, पानि कनि पी ले, आब मन के स्थिर कर, जा से जा से नहीं। बुढ़वा के देखल जाइ छै ओ सब बात तोरो, लेकिन मानऽ पर तोरा। दुए प्राणी छियै, आंग समांग भए जाइ छै। तू ओकरा एक हाथ सेवा हम नहि कए देबै, हमरा दुइ हाथ सेवा ओ नहि कए देतै, के कए देतै घुसे कऽ? आ बुढ़वा के के कए देतै? बुढ़वा कुछो हेतै तऽ हमरो दुनू प्राणी छियै ने। से रहतै तऽ बुढ़वा बुझी कानै नहि छै, ओकर आत्मा कानै छै बुझी। भूख लगल छै, भूख नहि बर्दाश्त होइ छै। कहलियै खा ले भूजो कनि। घर में तऽ खर्चा एना लोग ले तू चिबे के नहि बाजरम खेलना, घर जेबे तऽ जो। नमस्कार, हम राम खेलान। एक आदमी एगो लाइक कए देबै हमर वीडियोके, ताकि हमरो मनमे जे आशा छै, बहुत आश राखने छियै, दर्शक लोकिन सब हमरा पसन्द करैए, हमर वीडियो देखैए, आओर जे कुछ कमी बेसी भए जेतै ओकरा जरूर कमेंटमे लिख कऽ हमरा तक पहुँचा देबै, ताकि अगाड़ीमे हम सुधार कए सकै छी। आओर बेल आइकन घंटीके दबाबै लए नहि बिसरबै। नमस्कार। अगर अहूँ सब चाहै छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर दबाबी।